आइ नेता साहब कत्ता आबै छियै। ए ए ए रुकू ता कथी लाउ न हमरा ढौआ बौआ बनी छी बेसी दादा ने 21 रुपया त है ने कत्यो गल गेला छुले लिया 21 रुपया ढौआ नहीं है 1 रुपया दादा दोसर दिना दादा अखन नहीं है खुला ओत ठिठिया छी पति आबै छी हमरा खुला नहीं है खुला नहीं है खुला नहीं है लाउ न कथी हम खुला क दै छी कथु नहीं क्या दोसर दिना दादा ने अखन त हम हाथ में छोड़ देब चुपचाप मठवा लाउ सबसे चोरा के देले छी बस गिन के दिए दिन हे हे हमरा जरूरत नहीं हे हे के करू बुझले चुपचाप लाउ क्यों नहीं जते बेर कोरी हाय गे दैया कैला ठिठिया ही मर्दावा जरी मौगी ढौआ रखने है आ नाटक करी लाओ 25 ला दोसर दिना सही लौ त अहाँ लहब ढौआ हम बुझै छी नहीं है तलाश कर लू है तलाश कर लू का कर छी त कथी नहीं है मजाक करब अहाँ से बुझिए न है या है हजार कथी हे खुला नहीं है खुला का देब हम खुला का देब अहाँ के लू ना लू लू 100 रुपया हमर होतै कि नहीं आ त दिन पर दै छी त 50 रुपया ब्याज होतै कि नहीं त 150 हमर मुंह कुपा के जो सार के बेटे हम ब्याज का कुपा करबी मुंह सीधा दू टुकड़ी हजारी भ जेतै कजारी जाइ छै 150 हम ल लेब आय 100 150 ये ला ना त कमे एक नहीं मिला कथी कर लेबे जो कर ले बचा के 100 रुपया ल लेती ओमे से आ छोरा के भाग गेलै आब वो देतै कि नहीं देतै ई नहीं देती अपने मने घरे जाके बेइज्जती बात कर देबी हम कोई फुटा के अखनी चल जाइ छी घर कते हुलकी मारै छी ऐ काम हुलकी मार लिया भाई खौकी अखिन ते हुलकी मारी छले बा कहै छी कहां मार लिया बंदे कर ली छी मोबाइल आई केकरा से बतियाय छलियै केकरो से बतियाय छलियै या तू देखली हमरा बतियाय बिना देखले न कहै छी से ओनाहिते नै तू देखते रहबे हमरा सौतिन कहि न ठाठ से छरा मार गप करै छियै भाई खौकी हम भैया के खा लेब हमरा कुछो कह लेत है तोरे भाई के खा लेब खाना में का साई के मोबाइल में नहीं उसाई तकरा खाना चिबा चिबा के बड़ भूख लागल त फाइट में हम फंसा देबू तोरा सब के लिबी हे हे कथि केना होय ये छमकी देखियो ना केकरा ने केकरा जरे गप करे है खत के हम पर नहीं गेल गप करे छी नहीं का छमकी हमरा देखै डर तू ओकरे बात तक कूदी छे पहिने हमर बात सुन ना हम एगो नया चीज देखली है कथि देखली गई कहबे करते केना अपलेस होय छी तू जोला नहीं बजबे तोरा तो पेट नहीं भरतू हल्ला करवाई हमर बात तो सुनबी कि नहीं उ नहीं है रूपचान हां लवली एकरा पैसा दे रहलिया एहि समय हाथ घुसिया भेल ओहि समय हाथ घुसिया रहलिया किया ये देखी ने एकरा देखी हटना सुन कही क्या धिया पुता बक सुनो अभी आ ये के ये दिमाग नहीं हौ ध्यान कत चल गेल हौ छड़ा मर्दा वाला तोरा एकटा मुहे पकड़लियो से रूपचान लवली जे रूप लवली नहीं है जेबी में हाथ घुसिया गे छमकी क्या अकर ध्यान ना नहिरा के बॉयफ्रेंड पर गेल है तोरे लेखा बतिया जे चाच करत रहै छी हम नहीं बजबे हम ये अहीं सब पहिने गप करू तब हमरा बात में सुनो आइए रूपचंद के जे में हाथ कुछ सब लवली हां ढौआ देल किया प्यार करी तब न ढौआ देल किया के my जबरदस्ती है उ छीन लेने होते ओकरा से हां जबरदस्ती छीनल किया एकरा से छोरा से हां नहीं दे रहलिया हम देखलिया बुझ गेली अपने आप के ना बड़ शक्ति बुझे छले उ अब हम बुझ गेली सबे खेला ओकर हे अहाँ दुनु ना एक थीमा नहीं बैठू हाथ लेतले बैठू ना ना झगड़ा वाला है ना आ बीच में ठीक है कहै छी छमकी तू ओना ठीक है कहे देखली है कुन्ना कानी होय लगलै चल हवा जरा होया चल चल सो चल जमाल के 1 इंच के छौरी आ सुजा मार के चल जाई ही के या तू सौतिन वनी से कनका जंगिया चढ़ल बाबा बैठला मंडप पर बाबा करुणा कन्या दान है आहे बाबा करुणा कन्या दान है। त हिल मिल नहीं रहता तोरा कहला छाती फोट फटियो हमरा कला छाती फटत गीत गाब अखन में कत गेल छलै हमने चले फुर्सत में भैया ओइ दार नहीं अइली ह कथि करे छ बिजनेस छ कि सौ जरे रहै छ ओ जरे आइल घर में हां जान अपना काम से कैला थुथुरलोजी करे लगला त कत जाऊ गए हां काम में कत अइली गीत गाब के घर के काम थोड़ी करे छी हमर बाबा घर के काम करे ही के ए गाय रुकबे कि नहीं रुकबे नहीं त हम छुआ देबै जे कहि दै छी हां केना करी भैया कोन कत जाइ छी नहाउ पड़ते कह दे कत जाइ छी से तू जाइ छी नहीं नहीं कभी ना आई भैया एगो बात कत जाइ छी टोके के जरूरी नहीं हिनका के ये दैया हमरा टोक के काम छले टोक देलिए कत जाइ छ से कह हमरा नहीं निक लगे तोरा सब बिन कह दियो हम के कह दियो जाबे सुबह बेटा मन नहीं भरते कह दिया हां कह दियो हां चलो एनहार तोरा हम कहै छी चल चल रे चल हमहु जाओ नहीं यही त चल यही त गोर में रही लाग से दीदी 2000 रुपया देथिन त हिनकर दियर कहल के हमरा तो दियर कहल के जमा रहते तब ने देबो त अहाँ नै देबे त केकरा प्रोसेस जे मंगला नहीं हमरा ला गाछ है रोपने छी वा तोर लागे न जा ना ओ भैया हमरा ला पॉलिसी मार के बात जला आए पॉलिसी मारे वाला कोन बात है पठेते त the देबे नै हिनका त पठेते तब तू काम कली हा जे लागी अखनी ढौआ मंगी छा जब नहीं छ ढौआ त करे छमर छमर करे छा कमर ओढ़ी छा कहियो नै नै दिए के मन है दोना नै भर हां हमरा नहीं हा दिए के मन जा जकरा दे छी से हमर पाई बुरा ले तोरो दियो बुरबा लगी कनका धन भ नै गेला धन के जो घमंडी भरल है ये त जकरा ला रहती से है ना घमंडी देखैत आ जकरा ला हबे निकल से कत से देखैत एकरा दी त हम का ना बड़का दान छी आ नहीं दे त का ना बड़ बुरबा छी घमंडी वाली छी हम अपन घमंडी वाली रहब जा कहले कनका घुगनी बना the खाए नाश्ता से त भागल के ओनिया टेर भके आ कही मुरही फाक लो दीदी एकदम प्रेम से बेला के मिल कर इमोशनल करी हमरा हम नहीं बुझी छी कहूं से देखी छ ई केस पूरा हमरा हाथ में धऽ दही हम हैंडल करबै केस बुझले आ तू सब हल्ला कुरकुरई है ना आ देखी हम ओकरा टोकबो नहीं करबै नहीं बजेबै हम आ बात के हम सरा देबै चल खाली तो सब देखैत हो त चल त ये दैया देखो कनिया केहन जमाना भ गेलै लोक पैसा पर बिकाय लगलै केकरो तो ई सब बतिया जे कुछ के केहन जमाना है देखै छ की गछम की के बिकाय है पैसा पर आय देखी चोर बाजे जोर से जे सुनने छलिए आ चोर बतै सिलिया के जे नहीं सुनने छलिए केकरा दिया कहै छी नहीं बुझली हम केकरा दिया कहबै मियां रामा दिया कहै छी कथी के पैसा पर बिकाय है बात फेक फेक के बजै छी आय हमरा ले कोन कमी है पैसा के तो उनटा हम ही बिका जा ज्यादा या गया अपना ल रहते पैसा त कैला दोसर के जेबी में हाथ घुसियतै केकरा जेबी में हाथ घुसियली केकरा आंख में कोरी फूट गेल छलै सब देखल कहिया ये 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 मुंह संभाल के बाजू आंख देने देखी लागी कि नहीं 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 त देखला देरे त हमरा कथी देख लेलिया देख लिया रुचन के भर पदा पजिया क आ जेबी में से ढौआ निकाल दो जमा ये मां ये राम राम ये सौतिल कह के ये धंधा करै छ तू ये वहन जे अहाँ सब सोचै छी ने एको गो वहन बात नहीं है आ मान के चलू हमर पैसा उ लेने है आ नहीं दै छलिए तब जबरदस्ती ओकरा एना छली हाथ पकड़ने एना के छिनली ग आ छिनली आ लेकिन तो ये पैसा हाथ नहीं लागल गो कोई फुटा भाग गेलिए ल के आ तई बात लागी देखी त बदनाम कइने सब बैठ के ये दैया हे लुखिया काकी वैया ओकरा बेटा के बियाह छलै छली देवनी से अबै छली हम त ई दुनू हमरा कहलक जे लवली वाली एना एना करलक हम कहले चल बात फेकबै चोर बाजे जोर से जे अपने वहन रहै है नै ये डमरू जे अपने वहन रहै है नै सेहे 10 टा के कहै है हम डमरू एकरा ते हिम्मत है त रूपचंद के बलाबू आता रूपचंद के कहले बोलबू आता पूर्वासाय करे लागी पूर्वासाय करे लागी पूर्वासाय हां तू त या आछली दे के चलू त मोगी आवा धरू अपन इज्जत संभाल कैला कैला हां त सिखा परा देबी एकरा बैठ संगे ल जाइ छी नै रूपचंद ला पूर्वासाय कराबा मर जाय संगे हां त संगे चल हां त चलू ना देखियो ई बात अगर सही जे नहीं निकलल त एकरा मुंह कान फोड़ फाड़ देबो कोई बाप काम नहीं देतै मुंह कान फोड़ाला त यहाँ फोड़बे करबै ई बात कहूं सच निकल लै अहाँ के मुंह फोड़ दिया गई तोरा छेड़ा देबो चल न पहिने चलो ना चलो पूरा से करे लागी सच्चाई पहले खा लगाओ आ तब बजे मुर्कट्टी या बड़ बज दीदी चल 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 कते के पैसा धार देने छिए या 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 रुसना देखी फेर देखो हो अब टमाटर के नहीं है हां ही करी है अरे की बात है रे कोइला ना दांत चियारे छै मुंह का काम कतू हम अपना हंसी लगिया हंसी लगे हो कहना तोरा जेबी में हाथ धरे छले ये रुको अहाँ स्टॉप रहू अहाँ के जेबी में हाथ धलिए कैला पाई लेला पाई के कर बला अहाँ 100 रुपया हमरा अहाँ के हम पैसा लेने छली से वाला हां त उहे पैसा ले छली कि नै हां मोर जूता से जाब एकरा मारबो पूरा ई सब कथि कर छल गुरमेंती लवली बलू रूपचंद के भैया के पजिया के आ ढौआ छीने छले पजिया ने छली अहाँ के नै भौजी नै हम नै कहै छलियै ई सब हमरा कहलक त के हमरा मार के मार ना कने छोड़ दो हम कने छोड़ नी मार छोड़ दो ये बता कथि मारो मार के से बचता है सानी हमरा से ये भटल मुंह पर हम नजर दे भटल मुंह कलम सार के बेटी हां तू जे से ओरा ला दो मारपीट करियो ना हमरा घरे नहीं 100 रुपया ला लेने छी आ 100 लागी हमर करोड़ों के इज्जत बिकाय छल अखन त ये जाओ ना हम हमरा के पैसा दे देब ना पैसा तैसा नहीं जनी छी आ तखन जो हमरा नहीं देने छलिए पैसा देखो केना देबे भीड़ देखियो सीधी भीड़ है के देखियो देखियो त देव रे त भीड़ते नहीं आ गंदा सोच है ए मोकिया के तारो सोच खराब है हमर सोच ने ई विकास छिन बिठवा सलामन से मांगबा ठीक है त तू हे दाले 100 रुपया सलाम मुंह से दीती त ये ना करती है हम कत से दो तब रे दांती लाग गेलो ला तू 100 रुपया आ देख ना जबरदस्ती नहीं करू भोग हम दे दे भौजी ई गलत इल्जाम लगल एकरा कुछ नहीं कहै छी देखू ना मारू ना गई गई आराम मार मार ना आराम से एनी एनी सुनू हमर बात त एनी या करो कथि देखियो हम व्यक्ति के हम छी से हमरा से आब के पूछब तब ना बुझब आ कि कोई एरी जारी न तू क्यारी कुछ कह दे त ओइ लागि तोला में घोंघाउज कर छी आ बुढ़ पुरान जे सुन लेते त कह दे कि नहीं फलनी के बाऊ ये हाल फलनी के पुतौ ये हाल से त कहते लेकिन ई थोड़ी है और दिन के बाद ओना नहीं कही जे कह दे छी कथि ले कभी जा देख भी जा कम ओ वो कह दे छी हमर नाम नहीं लेब बाकी जकर नाम लेके तकर नाम लेब जाओ ए ए ए ऐसा निकलो ता झगड़ा है डमरू निकल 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 हमरा सामने से निकल घर लगा ले छी ई 100 रुपया के लागी त सारा बेटी हमरा कोई देत